जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। आइ मधुबनी जिलाके स्थापना दिवस छियै, एतऽ स्वर्ण जयंती मनायल जा रहल अछि और ताहिमे जिलाके जते पदाधिकारी छथि, डीएम, एसडीएम, डीडीसी, एसपी सब गोटे एतऽ आबि कऽ एतऽ जतेक स्टॉल लागल छै, 22टा स्टॉल लागल छै लगभग, जकर थीम मधुबनी मिथिला पेंटिंग पर छै और तकर अपने सब विजिट कऽ रहल छथि। और एहि जिलाके जे स्थापना दिवस छै तकरा ओ सब बहुत नीकसँ मनायल जा रहल छै, कियाकि 22टा अलग अलग चीजके स्टॉल लागल छै, चाहे ओ पर्यावरणसँ रिलेटेड होइ, जे मधुबनी पेंटिंगसँ रिलेटेड होइ या आओर बहुत सारा एतऽ स्टॉल लागल अछि। हमसब कोशिश करब जे सबटा देखाबऽके, ओतेक शॉर्टमे सबसँ बात नहि कऽ सकब लेकिन देखायब सबटा। लेकिन थीम जे छै से मधुबनी पेंटिंग परे राखल गेल छै और हर स्टॉलके जे ऊपरके जे बॉर्डर छै से पूरा मधुबनी पेंटिंग पर कयल गेल छै। और जिलाके बात करी तऽ मधुबनी जिला बहुत पैघ एकटा जिला अइ और आइ पदाधिकारी सब सब एतऽ उपस्थित छथि और बहुत बढ़िआँ तरीकासँ एतऽ जिलाके स्थापना दिवस मनायल जा रहल अछि। और लोकके जे एतऽ आबि रहल छथि, बहुत रास लोक एहि जिलाके लोकसब सेहो आबि कऽ विजिट कऽ रहल छथि, हर स्टॉलके विजिट कऽ रहल छथि। एहिमे फायदा इहो छै कि जिनकर सबके स्टॉल लागल छनि तऽ भऽ सकै छै जे एहि एतऽ स्टॉल लगेला पर जे लोकसब आबि रहल छथि हिनकर सबके सेल सेहो भऽ रहल छनि। और एहि सङ्ग सङ्ग दूटा काज भऽ रहल छै, एक तऽ जिलाके स्थापना दिवस पर ई सब अगर अपन अपन स्टॉल लगेने छथि तऽ बहुत रास लोक एतऽ देखऽ लए आबि रहल छथिन, एहिसँ कॉन्टैक्ट सेहो बढ़ि रहल छनि आओर सेलिंग सेहो बढ़तनि, कियाकि अलग अलग जगह पर छथि पर एखन ई सब मुख्य स्थान पर छथि, यानी कि मधुबनीमे छथि। आओर मधुबनीके एहि वाटसन स्कूल पर मधुबनी जिलाके स्थापना दिवस मनायल जा रहल है। देख सकै छी अपने सब जे एखन ई पर्यावरणके छलै आओर एतऽ किसान पाठशाला सब्जीके जे मंडी छै एतऽ लगायल गेल अछि आओर ई तरह तरहके जे अपना सब साग सब्जी सब खाइ छी, तरकारी अपना सबमे कहै छी, हालाँकि आब सब मॉडर्न भेल जाइ छै तऽ चीज जे नाम जे छै से सब्स्टिट्यूटमे गेल जा रहल छै, आब तरकारी आब सब्जी बनि चुकल अइ। मुदा देख सकै छी अपने सब जे एतऽ हर तरहके सब्जी सब ई सब लगेने छै स्टॉल पर, कोबी बैगन ई सब सबटा अपन जगह पर अपन जे भूमि छै ताहि पर उपजायल जाइए। आब दोसरके बात करी, आब स्टॉल पर हमसब आबि गेल छी जतऽ ई पंचायती राज विभागके छै जिला पंचायत शाखा मधुबनी। अपने सब देख सकै छियै जे पंचायती राज विभागके स्टॉल छनि, जे पंचायत सरकारके भवन कतेक नीकसँ एतऽ थर्माकोल पर बना कऽ राखल गेल छै। आओर ई नीक आइ जे स्थापना दिवस छै मधुबनीके ताहि मौका पर हिनकर सबके ई प्रदर्शनीके नीक मौका छनि। इम्हरो अहाँ सब देख सकै छी कि थर्माकोल पर पंचायत सरकार भवनके जे डिजाइन छै से बना कऽ राखल गेल छै आओर ई बहुतो लोक एतऽ आबि रहल छथि, इवन जे पदाधिकारी सब छथि सेहो एलथि हँ, तऽ हिनकर सबके जे प्रदर्शनीके एकटा बहुत खास मौका पर खास दिन छै, ई जिलाके स्थापना दिवस छै आओर ई स्वर्ण जयंती मनायल जा रहल छै, ताहिमे अपने सब देख सकै छियै जे अलग अलग स्टॉल लागल छै। हम सहयोगीसँ कहबनि कि हर स्टॉलके कनि देखा देता, मुदा अपने सब देखे रहल छियै लगभग कुल मिलाकऽ 20-22टा स्टॉल छै आओर अलग अलग थीम अलग अलग चीज जे काज कऽ रहल छथि, पूरा जिलामे जे लोक अलग अलग चीज पर काज कऽ रहल छथि, चाहे ओ पर्यावरणसँ रिलेटेड होइ या फेर कोनो योजनासँ रिलेटेड काज कऽ रहल छथि, सब एतऽ ई देख सकै छी अपने सब। पोषण योजनाके तहत एतऽ ई स्टॉल लागल छै आओर ई पोषणसँ रिलेटेड जे चीज सब छै अहाँ सब देख सकै छियै जे ई चना बादाम दालि सब्जी जेहो पोषणसँ रिलेटेड चीज छै, ओतऽ अण्डा सेहो राखल अइ, यानी कि जतेक पोषण पदार्थ सब छै सब चीजके स्टॉल छै। आओर हमसब आब आबि गेल छी जिला मत्स्य कार्यालय मधुबनी। नीक दिन छै जे स्थापना दिवस पर एहि तरहके स्टॉल लगायल गेलैए वाटसन स्कूल पर आओर जे अलग अलग विधामे जे काज कऽ रहल छथि, चाहे ओ मत्स्य पालन होइ, पर्यावरण होइ या कोनो, आओर एहि स्टॉल पर हमसब पहुँच गेलहुँ हँ जे बहुत एखनका जे छै से हॉट मुद्दा छै। हालाँकि स्मार्ट मीटर हर जगह लागि जरूर रहल अइ लेकिन तकर पुरजोर विरोध सेहो भऽ रहल छै, चूँकि जे पहिले जे मीटर छलै ताहिमे जाहि तरहक बिल आबै छलनि लोकके ताहिके दुगुना तीन गुना बिल आबि रहल छै, तऽ एहि तरहक लोकमे जे शिकायत छै, जतऽ हमसब जगह जगह जाइ छी तऽ लोक बताबै छथि, कहै छथि जे अहाँ सब वीडियो बनाउ, एहि तरहक स्मार्ट मीटरके लोक पुरजोर विरोध सेहो कऽ रहल अइ, लेकिन बिहार सरकार एक तरफ पूरा लागल छथि जे हर घर स्मार्ट मीटर लागि जेबाक चाही। आब अपने सब देख सकै छियै जे आकृति जीविका ग्राम संगठन पापड़ या अपन सबके घरमे जाहि तरहके चीज सब लोक यूज करै छथि, पापड़ कही बड़ी अदौरी ई सब रखने छथि, अचारके सेहो विभिन्न तरहक एतऽ डिब्बा राखल अइ जे अलग अलग अचार बनेने हेतथि ई सब, तऽ ई सब नीक चीज छै। एक तरहक जे चाहे हमर सबके माँ काकी सब होइत, महिला होइत या पुरुष, जे काज कऽ रहल छथि तकरा लऽ कऽ अगर अलग अलग जगह पर हुनका सबके प्रदर्शनी करऽके मौका भेटै छनि तऽ ई बहुत नीक बात छै। आओर देख सकै छी जे मधुबनी पेन्टिंग, जेकि हमरा कहऽ नहि पड़त कि विश्व प्रसिद्ध छै, जकर कोनो शब्द नहि अइ बखान करय लए, तऽ ई अपने सब देख सकै छियै जे मॉडर्न सेहो भेल जा रहल छै, अलग अलग चीज पर बनायल जा रहल छै मधुबनी पेन्टिंग, जे पहिले खाली माँ काकी सब कतहु कतहु बनाबैत रहथि या कोबर घरमे बनैत रहै या सीमित छलै। आइ आब ओ चीज सीमित नहि छै, जगह जगह हर चीज पर एकर नव नव प्रयास कयल जा रहल छै कि मधुबनीके प्राचीनतम कलामे सँ एकटा ई मधुबनी पेन्टिंग जे छियै से विश्व स्तर पर आब अपन पैर पसारि लेने अछि। ई कोनो कहऽवला बात नहि छै। आओर एहिमे हमर सबके जे पहिलेके माँ काकी सब छथि, हमर सबके पुरखा सबके सेहो बहुत बड़का हाथ छनि, कियाकि ओकरा पकड़ि कऽ रखलथि तऽ आइ जे आब नव पीढ़ी सब अइ से एकरा लऽ कऽ आगू बढ़ि रहल अइ आओर नाम सेहो कमा रहल अइ। अपने सब देख सकै छी जे अलग अलग चीज पर आब मधुबनी पेंटिंग सेहो बनायल जाइ छै। फेरसँ एकटा मधुबनी पेंटिंगके सएह स्टॉल छै, मधुबनी पेंटिंगेके स्टॉल छै, जतऽ देख सकै छी अपने सब जे साड़ी आओर बहुत रास चीज पर मधुबनी पेंटिंग केने छथि। तऽ ई कोनो कहऽवला बात नहि छै जे माँ काकी सबके एहिमे बहुत बड़का हाथ छनि, जे सब बना रहल छथि आओर जे सब एहिपर मेहनत कऽ रहल छथि। आब एहि समय एहन छै कि एकरा नाम सेहो भेट रहल छै, जे पहिले नाम नहि भेटल छलै, आब लोकके नाम सेहो भेट रहल छै आओर एहिमे व्यापार सेहो बढ़ि रहल छै। अगर लोक कोशिश कऽ रहल छथि तऽ ओकर व्यापार सेहो भऽ रहल छै आओर विश्व स्तर पर एकर नाम भऽ चुकल छै मधुबनी पेंटिंगके। मधुबनी पेंटिंग आब कोनो सीमित जगह पर नहि रहि गेल अछि। हमसब देख सकै छी अपने सब जे जिला परिवहन कार्यालय जे छै तकर ई केन्द्र छै। तब अलग अलग चीजसँ जे विधा छै, चाहे ओ अहाँ परिवहन कहियौ, पर्यावरण कहियौ, आपदा कहियौ, अभी आयुष्मान भारत जे मेडिकलके जे आयुष्मान भारतके जे प्रधानमन्त्रीके जे एकटा बड़का योजना छनि, जाहिके तहत हॉस्पिटल सबके जे आयुष्मान आओर बहुत गोटेके अगर आयुष्मानवला कार्ड रहै छनि तऽ एहिमे बहुत तरहके सुविधा भेटै छनि। तऽ एहिके जे चीज केन्द्र सब छै से अलग अलग लगायल गेल छै, कियाकि लोकके तक जानकारी पहुँचेनाइ सेहो एकटा जिला स्वास्थ्य समिति देख सकै छी अपने सब जे ओहियोके एकटा केन्द्र अछि, जे जिला स्वास्थ्य समितिके सेहो केन्द्र लागल अछि आओर जे शॉप छै, जे स्टॉल छै, सेहो लागल अछि। आओर ई जिला स्थापना दिवस छै, ताहिमे बहुत नीक मौका छै जे तरह तरहके जे चीज सब छै, तरह तरहके जे विधा छै या तरह तरहके जे योजना सब छै सरकार द्वारा, चाहे ओ केन्द्र सरकारके होइन या फेर राज्य सरकारके, तऽ योजना सबके देखेनाइ आओर लोक तक तकर जानकारी पहुँचनाइ पहुँचेनाइ इहो एकटा उद्देश्य छै। आओर एहिसँ नीक दिन की भऽ सकै छै जे जिलाके स्थापना दिवस छै, ताहिमे हर तरहके जानकारी लोक तक पहुँच रहल छै। देखऽ जइए तऽ ई एन सी डी clinic छै, जाहिमे हाई ब्लड प्रेशर, शुगर एहि सबके जाँच होइत अछि। तऽ अपने सब देख सकै छियै जे अलग अलग जे इन्फॉर्मेशन छै से दैके एकटा कोशिश जिला पदाधिकारी द्वारा सेहो भऽ रहल अछि, कियाकि नीक दिन छै, एकटा स्थापना दिवस छै, ताहिमे अगर जिलाके लोक लए किछु इन्फॉर्मेशन भेट रहल छनि। आओर एहि केन्द्र सबके तहत हर अलग अलग तरहके जिला कल्याण कार्यालय मधुबनी, हमसब आब लगभग अन्तिम छोर तक पहुँच रहल छी। देख सकै छियै जे कहबे केलहुँ हँ जे अलग अलग चीजके इन्फॉर्मेशन दैके पुरजोर जे छै से ई कोशिश छै, जाहिके तहत ई कयल जा रहल अइ। अपने सब देख रहल छी जे आङ्गनबाड़ी केन्द्र, ओकर जे मॉडल छै, जे डिजाइन छै, से बना कऽ एतऽ राखल गेल छै। बता दी कि आङ्गनबाड़ीमे जे बच्चा सबके जे तरहक पोषण या प्रोटीन, जे अलग अलग चीजके मुहैया करायल जाइ छै या सुविधा देल जाइ छै, से सब चीज एतऽ राखल अछि। देख सकै छी अपने सब जे चावल, चना, राजमा, सोयाबीन जे ओतऽ भेटै छै बच्चा सबके, से हर चीज एतऽ राखल गेल छै। आओर जिला द्वारा ई एकटा कोशिश कहि सकै छियै स्थापना दिवस पर जे एहि तरहक केन्द्र सब बना कऽ जतेक इन्फॉर्मेशन छै से लोक तक पहुँचायल जा रहल अइ। ई जिला प्रोग्राम कार्यालय, ICDS, तऽ महिला हेल्पलाइनके नम्बर, ओहि सबके इन्फॉर्मेशन सबटा स्टॉल पर अछि। आओर जतेक गोटे एतऽ आयल हेतथि, देख सकै छियै एतऽ जे आङ्गनबाड़ी केन्द्र मॉडल से एतौ अहियो पर राखल अइ। जिलामे जतेक कार्यक्रम होइ छै से जिला प्रोग्राम कार्यालयके तहते होइ छै आओर पूरा टीम एहि केन्द्र पर बैसल छथि। आओर देख सकै छियै जे स्वास्थ्य एवं पोषण जाँच कऽ कऽ ई सेहो लगायल गेल अछि आओर ई आङ्गनबाड़ीके जे मॉडल छै सेहो एतऽ अलगसँ फेर राखल गेल अछि। लगभग जे इन्फॉर्मेशन छै जिलासँ सम्बन्धित, जतेक चीजके आओर जतेक योजना, जतेक कार्यक्रमके इन्फॉर्मेशन, कोशिश कयल गेल छै जे 22टा लगभग स्टॉल लगा कऽ ई देल जाय। आओर ई देख सकै छी अपने सब जे रेन वाटर हार्वेस्टिंग छत वर्षा जल संचयन आओर जलके केना संचय कयल जाय, तकरो जे छै ई मॉडल बनाकऽ जिला ग्रामीण विकास अभिकरण मधुबनी जे जे कार्य कयल जा रहल छै, तकरा एक एतऽ प्रदर्शनीमे लगायल गेलैए, ताकि लोक एहि चीज तक पहुँचै जे केना जलके बचेबाक छै या फेर जलसँ केना कम यूज करी, तकर जे वेस्टेज होइ से नहि होइ। अभी देख सकै छी अपने सब जे लोहिया स्वच्छ बिहार अभियानके तहत जे घरके जे कचरा सब रहै छै, से अलग अलग केना कयल जाय आओर केना तकरा सटीक रूपसँ फेकैयोके एकटा तरीका जे बतायल गेलै, से अपने सब देखे रहल छियै जे। आओर ताहिमे बहुत किछु आबै छै। ई जे मॉडल तैयार कयल गेल छै, से अपने सब देख रहल छी जे स्वच्छ गाँव, समृद्ध गाँव केना बनायल जाय। आओर ताहिमे सबसँ पहिला अहाँ सबके देखा रहल है जे शौचालय, टॉयलेट, यानी कि जेकर बहुत रास रिपोर्टिंग हमसब सेहो केने छी, जे पूर्णतः बहुत ज्यादा जरूरत छै। एतऽ गाँव गाँवमे जे तरहक चीज छै, शौचालयसँ रिलेटेड या स्वच्छतासँ रिलेटेड, सबसँ बेसी नीड छै। हालाँकि गाँवके पर्यावरण अपने बहुत स्वच्छ रहैत अछि, लेकिन ताहिके बावजूद जे कोशिश छै सरकार द्वारा सेहो कयल जा रहल छै, लेकिन हमरा अहाँके सचेत रहनाइ या हमरा अहाँके सजग रहनाइ सेहो बहुत जरूरी अछि। तऽ आइ जिला स्थापना दिवस पर कामना करैत छी जे सब स्वस्थ रही आओर अहिना हमसब आगूके साल सबमे एकरा आओर जिलाके आओर आगू बढ़ैत देखियै जे आओर जे कमी सब छै, से सब पूर्ण कयल जाय। पदाधिकारी सब सेहो एहिपर कोशिश कऽ रहल छथि आओर जे जे चीज जरूरत छै जिलामे, से हुए। आओर एहिके संग जे छै फेर एहने कोनो सम्बन्धित जे विषय छै, ताहि लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संगम स्नेहा झा, वाटसन स्कूल, मधुबनी।